साहब, डॉक्टर साहब डेंजर है की? बोलबे नहीं करी है। भाई साहब, भाई साहब, ओ भाई साहब, उठू ना, बेसी सीरियस भए छी की यौ? कहलियै अहाँ चेकअप कराबे आयल छी की? हाँ भाई साहब, अहूँ डॉक्टर से इलाज कराबे आयल छी की? हम एहिठाम के कंपाउंडर छियै। हैं? हम एहिठाम के कंपाउंडर छियै। अहाँ बुझै नहि छी बात हमर, से कहू तऽ। लेकिन सकल से तऽ पेशेंट लागि रहल छी। अहूँ तऽ सकल से गधा लागि रहल छी। एहिके मतलब की अहाँ गधा छी? गधा तऽ नहि छी, लेकिन जे बोली है सेहे रहै छै। की की बजलियै अहाँ? जे बोली है सेहे रहै छै, बुझलियै? मतलब मतलब की हम गधा छियै? हाँ? हाँ तऽ और की। देखा भाई, क्लिनिक में आयल छा, हिसाब से बैठा, नहीं तो सीधा नाली में हम फेंक देबो। आ कोई उठावे वाला नहीं तो पहले हम कह दे तोरा, हम फटफट बदलेबे तभी से। तो अहाँ पिता के लागि गेलियै, हम एहि लागि अहाँके कहलियै जे अहाँ पेशेंट के जगह पर आके बैठल छी। जब अहाँ कंपाउंडर रहती तऽ अहाँ अपना सीट पर बैठती नहीं हो, आ ओनाहितो अहाँके बैठे के तऽ ढौआ न दैए क्लिनिक अहाँके। आँय? काम करबै नहीं हो, है ना भाई साहब? है कि नहीं, है कि नहीं भाई साहब? आँय, एहि कहू तऽ अहाँके बैठे के सैलरी मिलैए? तऽ की अहाँके मतलब की ई मरीज के जगह है तऽ की अरे कंपाउंडर ना बैठ सकिया? देखू, हमर अहाँ दिमाग न चाटू, हमरा पास ओते दिमाग नहीं चटाबे के लागी, बुझली? वाई डॉक्टर साहब बैठल, अहाँके दिमाग चाटे के हबे तो ओकरा दिमाग चाटू, ओ बेसी दिमाग वाला है। आ हमर जे दिमाग चाटे के कोशिश कैली ना तो सीधा हम अहाँके नाला में फेंक देब, पहले हम अहाँके कह दै छी। फटफट तभी तो बैठते हवे, बैठते हवे। अरे अहाँ डॉक्टर छियै? अहाँ डॉक्टर छियै? हाँ छी हम डॉक्टर, हम डॉक्टर छी। जाहि तरीकासँ अहाँ सब एहिठाम बात कऽ रहल छी ओहि तरीकासँ हमरा संगे बात नहि करब। हमर दिमाग कोई नहीं चाटू, और हमर दिमाग अते तेज गरम है जे चाटे वाला के जीव जरि जायत, जीव, बुझलियै? और सुनू, अहाँ सब जते नौटंकी कऽ रहल छी ना, एक आपस में करू और हमरा संगे नहीं करू, बुझलियै? आदमी सब चलि गेलै। लेकिन एहिठाम केला बैठल छी अहाँ? भीतरी रूम में जाउ ना, अहाँ अपना केबिन में जाउ। आँय? लेकिन भीतरी में के इलाज करी है? भीतरी में के पेशेंट तऽ गेली भीतरी में, इलाज के करी? भीतरी में डॉक्टर आइए बैठल है। आँय? डॉक्टर आइए बैठल तऽ भीतरी में के इलाज करी, के करी? अरे यार, हम बगल वाला क्लिनिक के डॉक्टर छी, बेसी दिमाग नहीं खाओ ना हमर। तऽ एहिठाम केला बैठल छी? आँय? केला बैठल छी एहिठाम? कथी करू, कैला बैसल छी? एक घंटा से हम बैसल छियै, अभी तक हमर कंपाउंडर नहीं एलै। बार बार एकरा फोन लगा रहल छी, एक घंटा से फोन लगा रहल छी, मगर बिजी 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 बता रहल है। काम में तो बिजी रहे ही नहीं, मगर ओकर फोन बिजी बता रहल। जते भी हमर पेशेंट सब आयल है बाहर, क्लिनिक के बाहर खाड़ भेल है, कोई गाछी के नीचा बैसल है, कोई गाछी के ऊपर बैसल है, कोई बाथरूम के बाहर बैसल है, पूरा इंतजार कर रहल है कि डॉक्टर साहब कभी अयतै। मगर ई कंपाउंडर के तो एक रत्ती ध्याने नहीं है, पता नहीं कतऽ बिजी है। एक तऽ आइए बैस के हम अते गर्मी में पूरा सड़ रहल छी, नहीं एसी चालू है नहीं पंखा चालू है, पूरा परेशान हो गेल छी। आ ऊपर से अहाँ सब हमरा परेशान कर दै छी। जे भी पूछे के है कंपाउंडर साहब बैसल है, ओकरा पूछू, बुझलियै? और हमर दिमाग नहीं खराब करू, और हमर दिमाग ओनाहिते खराब भऽ गेल। जे बात करैके छै ओहे पूछू। डॉक्टर साहब के मुँह बानर जकाँ लगे है। कथी बजलियै? कथी बजलियै? नहि कहू तऽ हमरा। नहि, कुछ नहि, कुछ। कथी बजलियै, कहू ना। नहि, कुछ नहि, कुछ। कथी अभी अभी ओकरा कान में कथी कहलियै? एकरा कान में कहै छलियै जे अहाँके मुँह बारह जकाँ लगैए। यो भाई साहब, भाई साहब, देखू तो हमर शकल बानर जैसा लगे है। देखू तो, देखू तो, बानर जैसा लगे है। हैं, बानर जैसा लगे? देखू तो, बानर जैसा लगे है। देखाओ, देखाओ भाई साहब, देखाओ, देखाओ तऽ। ओ my God, अहाँके फेस तऽ बानर जकाँ लगैए। टू खपिया, टू खपिया। है, छोड़ू यार, अपन शकल पहिने ऐना में देख आओ ना। हाँ, तो बानर से कम नहीं लगे। अच्छा, अहाँ कहू तऽ भाई साहब, बानर जैसा लगे छियै? हैं, ई शकल देखियौ तऽ बानर जैसा लगे? नहीं नहीं, किनको नहीं अहाँके मुँह बानर जकाँ लगैए। के कहे अहाँके मुँह बानर जकाँ लगैए? किनको नहीं अहाँके मुँह बानर जकाँ लगैए, किनको नहीं अहाँके मुँह तऽ। धन्यवाद, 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 धन्यवाद। देखलियै ने? अच्छा भाई साहब, अहाँ कहू, अहाँ कहू तऽ, हमर शकल, हमर मुँह पूरा बानर जैसा लगे? देखियौ तऽ, देखियौ तऽ, बानर जैसा लगे? सही कहै छी तऽ तभी से अहाँके देख लिअ, लगै छै एकटा पालतू बानर कपड़ा पहिन कऽ बैठल छै। अहूँ कह दियौ कंपाउंडर भाई साहब जे इनकर शकल बानर जकाँ लगै कि नहि लगै है। देखू, हमरा से बात करै छी ने तऽ कैरा से बात करू, नहीं तो उठा के नाला फेंक देब हम। पूरा मुँह काला भऽ जायत तऽ सोचते रह जायब अहाँ कि केकरा से बात करै छली हम। तऽ अभी से समझा रहल छी, बाते नहि बुझि रहल अभी। भाई साहब, अहाँ कहू तऽ, अहाँके कैला के नहि लागल डॉक्टर साहब के मुँह बानर जकाँ? सबके लगलै यऽ, सब कहै छै जे अहाँके शकल मुँह बानर जकाँ लगैए। हमरो लागल हँ, लेकिन अहाँके नहि लागल हँ हुनकर शकल बानर जकाँ। कैला जी, कोन बात है? देखू भाई साहब, तखन हम ई कहऽ लेल चाहलियै जे हिनकर मुँह बानर जकाँ नहि मिली, एकर मुँह तऽ करिकबा मुँह वाला बानर जकाँ मिली है। की हो डॉक्टर साहब, सही कहली नहीं? करिकबा मुँह वाला बानर, सेम टू सेम।